बैठल रहै छै मोबाइल। हमरा के तऽ बर्तन मोल, ई मोल, ऊ मोल। भगवान की करू, इएह दुःख निकल जाउ। ए कतऽ इहे दूगो बर्तन धोइतै हैं? ओ लोहिया के धोइतै? घर में जाओ राइट काट छै से के धोइतै? के धोइतै? और ओहो में ई बर्तन एने का धुआइ छै आ रग नहि छौ देहमे, रग सग नहि छौ, खाय लए नहि मिलै छौ घरमे? आ ओइ कनि कनि खाय लए नहि मिलै छौ? चिकन के जे बर्तन के नूरा से घसबही तऽ सतिया हरण भऽ जेतौ, हरण भऽ जेतौ। नीकेसँ धोने छी। नीकेसँ धोने छी। आब सबके फेरसँ धो, ठीक ने? नीकसँ अगर धोआल रहितौ तऽ घरमे रहितै केओ। नीकसँ नहि धोआल छलौ ताहि दुआरे मुँहके तकै छी, मुँहके तकै छी, मुँहके तकै छी। आँय? अच्छा, दादीके मारै छी? बजली के मुँहे थपिया देब, थपियाइए देब। आँय, थपियाइए देब। देह नहि लेबै छौ? आँय? देह नहि लेबै छौ? नहि लेबै छौ देह? तू बटन हटली, छरपटाइए दब। बीचमे जैली लाबरी बन लै। तोरा मारतो। सारे सुति कऽ उठै, सुति कऽ उठै पेटमे कारण कछि निकलै छी। आँय, आ चारि दुआर बौआ आबै छी, बौआ आबै छी। तू नहि खाइ छी, हमही टा खाइ छै। फेर तोर गल फुटै छौ। मुँहमे धँसि देबो, धँसि जे मुँहमे धँसि देबो। हम खाइ छी, हमरा सेके कमायल छै, हमरा सेके अरजल बिरजल छै, हम से वाली छी। तोरा 100 दिन कहलियौ जे एते गाँवमे बुढ़िया सब हेजा टुनकीमे चलि जाइ छै, कुम्भ नहाय लए गेलै हन, ओहिमे सब मरि गेलै, लेकिन तू किया नहि मरै छी से कह। हमरा करेज पर चढ़ि कऽ किया दालि दरै छी? कहाँ गेलियै? देखियौ देखियौ, अखन तक कीर्तन भजन चालुए है। तोरा कबर बाप रे बाप, हमरा आबै से पहिले कीर्तन भजन शुरू भेल है ने? की करियै, की करियै? पूजा के फूल, अक्षत, अगरबत्ती सब ओरिया के हमरा रखऽ पड़ै छै ने, तकर बाद ने। मरने जा हो, मरने जा हो, मरने जा हो, आगे मर, मरने जा हो, मरने जा हो। मत छोड़ दबा के मार तो मार छोड़ दबा के। बुढ़िया बुढ़ौरी कही एते लोग के हाय जा ले टुनकी ले चल गेलै, मर गेलै। बुढ़िया कहिया तक जिंदा रहतै से ने जे हैं कोनो काम काज। हाँ के बेलाय लगै छी ओनाहितो। देखिए, एकटा कहावत छै, माल जब गाय बूढ़ भऽ जाइ ने तऽ ओकरा कसाई हाथे बेदे। आ तू बूढ़ छी, कोनो काम काज के नहि छी। चल निकल हमरा घर से, निकल। एते दिन कहै छियौ जे घरसँ बाहर जाइ छी तऽ घुरि कऽ नहि अइहे, नहि अइहे, तऽ किया उठा कऽ चलि अबै छी? आँय? बिकिया के मार दे। हम हम क्या खेब? तू जो मूसा के दवाई खा के मर जो, हम क्या मारबो? हैं, बाप रे बा, हरा संग कहि के आगा चल जा। तू कथी बोल छी, कथी बोल छी? लबर लबर कर। कथी बोल छी? दादी के आरती उतारियो। हाँ। हैं, चुपचाप अपना पढ़ाई लिखाई पर ध्यान दे। हाँ। ठठिया दियौ। नहि मारे, कनि खाना दे रे, खा लेबै। हैया देखी। कथी कहली? भूख लागल छै, खेबै ना? ओ भिनसर से कुछो नहीं खेली? हाँ। नहि, कुछो नहि। देखियो तो, देखियो तो, घर में टटल रोटी सब तो। जा तू जा, ई सब नहीं देखा तमाशा। जा जा, तू पढ़ा लिखा कर जा। अरे भगवान। भिनसर से नहीं कुछो खेली ना? कुछो नहि। हाँ। रातो नहि खाना सब रे। खा गेलै, एगो रोटी बचल छै। बुझियो क्या दिन के है टटल हा। देखी, ये कुत्ता के खाए ला रोटी रख रहे छे, टटाल है काट। हाँ, परसों बुझी ले। के दिन। ला ला ले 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 ले, आ या या। ले न। तू ले छोड़ दे, तू न। छोड़ दी, अपने लेती, अपने लेती, आ। ले ना। ला ला ले, आ। कूद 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 कूद, खो खो, ले, या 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 या, ला ला, ले ले ले। ले ना, ले ना, ले ना। तू छोड़ दे, तू छोड़ दे, तू छोड़ दे। या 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 या, कूद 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 कूद, ले ले, कूद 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 कूद, या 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 या, कूद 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 कूद, या या, ले खो। भूख लागल हो, पेट में चूहा दौड़े हो। ले पकड़, खो खो। दियौ अहाँ अपने से। खो, ले पकड़। नीक जकाँ दियौ। खो खो। हाँ। खो खो खो, ले ले ला ला। हमरा बुते नहीं खेत, तोरा बुते बुझाई, तोरा बुते खेत। बेटा के हाथ से नहीं खाए, पुतोह के हाथ से। नहीं, फिर तू बाहर निकल गेल। तू कथी करै छै? चल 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 चल। मुँह से पकड़, मुँह से। हाँ। मुँह से ले। ले ले, हाँ, ले, हाँ, ले। बोल लगे, बोल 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 लगे, बोल। दही ना रोटी, दही ना। ले ले ले, ले रोटी दे। मुँह से ले। कार्यक्रम बंद बस हम तोरा कर यही ला पसरल ये हमे कुत्ता बना के हमरा दै छी रोटी। एनी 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 दै छी चिकन देबो बाबू। एनी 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 एनी। दिए दिए, कूद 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 ले कूद कूद। ले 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 खो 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 खो। ले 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 खो ले ले। खा। आय। देखी गए, खा गेलो खा गेलो खा गेलो खा गेलो बुढ़िया, खा गेलो खा गेलो खा गेलो बुढ़िया, खा गेलो खा गेलो बुढ़िया बुढ़ोरी। उठ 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 उठ, पकड़ ई ले, पकड़ बढ़िया बिस्तर पकड़। आइयो लो ले जाके। आई ले रोटी ले। एहि ला पसरल ये तोरा हमे हमरा कुत्ता जकाँ रोटी बना के दशा गजन करै छी। कुत्ता नीक, बिलाइ नीक, मूसा नीक, छुछुन्नर नीक, लेकिन तू ने नीक। हम बना भए गेलियो बूढ़ में। हाँ, बेला भऽ गेलही। जब सामान एते पुराना होइ छै ना तऽ ओकरा कपड़ा घरवाली एलो दोसर मन भए गेलो। हाँ, किया नहि हेतै? तऽ तोरा से हमरा कथी के सुख? हाँ। कथी के सुख? कोनो सुख नहि छै। बुढ़वा मरलो उहे समय तू मरि जेता, चलि जेता, चिता पर चलि जेता। हमरा अपना शौक में प्राण छै जे मरि जेबै। हाँ, तऽ किया नहि? ट्रेन में चापा पड़ि जइहे, बस में चापा पड़ि जइहे। बस हैं? आ ओते जाके की जरूरी छै? ई मरे पर उतारतै तऽ मूसो के दवाई खा के कतौ सुति रहतै कोनो हाँ दोगा। ले ई ले रोटी ले, ले जो, ले रोटी ले जो। जहिना हमरा तू दै छी, हाँ, तोरो कोख में जलम लेले छौ बेटा, एहने दुर्दशा। हम तोरे नाहित करबै गे बुढ़िया बुढ़री, हम तोरे नाहित करबै, तोरे नाहित करबै जे हमरा दुर्दशा हेतै। हमरो से 3 बार करतो तोरो। अच्छा। हाँ हाँ। भगवान तोरो कोख में देला। ओनिये जो मरि जइहा, कटि जइहा, भीख दुख मांगि के ओनिये टटेला रहिहा। रोटी मिलिया हे भगवान। देखी, शराप दै है अपना सब माता पिता भर शराप दे, बुढ़िया शराप दै है। भगवान भगवान। निकल आ, उधर जा, उधर कतऽ जाइ छै? इधर जा। रास्ता बिसरि गेलै, मार लगलै दिमाग पर छै बरेंड। हम तोरा हेमरेज कऽ देबो, बरेंड मारते मारते बुढ़िया बुढ़ी मरि जाइ है ओनिये, लेकिन हमरा तर नहि है, हमरा तर नहि है, मरि जाइ ओनिये, कटि ओन्ना जाइ। रहि जेतै, ई ओन्ना रहि जेतै। चल, चल, निकाल। माथा पर के टेंशन हटल। बूढ़ पुराना हमरा तऽ डर लग हट, हमेशा खो खो करैत रहै छल, हमेशा खोखी कर। टीबी दमा बेमारी भऽ भऽ गेल छलै, कहीं पड़ि जेतै अपना दुनू प्राणी के, आ ओ छोड़ियो के पड़ि जेतै, आ ओ छोड़ि के और दादी के ओतनी पैसा नहि। लऽ रही है। ओतनी ई भुटिया नहि। के घुट्ठी के हम तोड़ि देबै। कोई बात नहीं, कोई बात नहीं, धिया पुता छोकरा नहीं बुझाबै छै ओतबी न। अहाँके ओहिके टेंशन रहै, हमरा ई टेंशन रहै जे बीमारी धनी छै, कहीं मरि गेल रहै बीचमे तऽ 1 लाख 1.5 लाख से नहि फरिएबो नहि सुई करतै। श्राद्ध के लिए। आँय, ओहे ने। चल, आइ अपना सबके सिर के बोझ उतरि गेल। दोनों प्राणी बनायब, खायब। सुनू ने। नीक से। की? आइ तरुआ खाय के मन करैया आ करेला के भरुआ। चलू ने, हम साबुदाना के मखान डालि कऽ खीर बना दै छी। हाँ। आ तरुआ भरुआ जे खायब से सब संगी बना दै चल। छी, चल। चल, ओहि माथा पर के बोझ हटा। हे भगवान, बड़ दुखी छी। जाइ छी कतौ बैठ के इहो टटेला खायब। एहिठिना बैठ रहै छै। एहन बेटा पुतोह भगवान ककरो दुश्मन, सात घर दुश्मनो के नहि दिअ। ई दुर्दशा हमरा जगह जाइ छै, कतौ बैठ के खा लेबै। एहिठिना बैठ रहै छी। बौआ मनसुखा। हाँ काका। एहन भोज आइ तक नहि खेने छलियै। ए, दंगल भोज छलै कि ने। बाप रे। थै थै कऽ देलकै की। हमरा तऽ लगे हो कते रसगुल्ला बनेने छलियै, एक एक भोज के धऽ दे पात पर। हाँ, गड़बड़ भोज छलै। मन होइ छलै आ आ के कानै छै के है? काते काते। आइ रे बा। अरे वाह, ई तऽ मंगला के my है दशमी देवी। भौजी। हाँ बौआ। ई की आ एहिठाम कहै छी, सुनसान जगहमे बैसल छी आ ई रोटी, सुखल चटायल रोटी खाइ छी, की भेलौ यौ भौजी? काकी, की भेल? किया कानै छी? एतऽ किया बैसल छी? बौआ, बेटा पुतोह निकालि देलक। बेटा पुतोह निकालि देलकै? मंगला? बाप रे। मारल निमन के। कुत्ता जकाँ रोटी भुगा के देला ई टटला रोटी दै छै कए दिन के कक्का घोर कलयुग निकालि घोर देला कलयुग आबि गेल। मारला दुनू टा हैं, कहत या बुढ़वा बुढ़िया के टोटल अर्जल जमीन छै हैं जाहि पर राज कऽ रहल छै आ तखन जे छै से ना बुढ़वा बुढ़िया अर्जल की बुढ़िया कथी कथी ने केलकै गोइठा गोरहा गोइठा के बेच के ओकरा पढ़ल के लिखलकै बुढ़वा रिक्शा चला के ओकरा मारबो पढ़ल के केलकै, लिखलकै बेटा मारल कहो बेटो पुतोहु मारलकै केहन घोर कलयुग आबि गेलै ऐं माय बाप बूढ़ भऽ जेतै आइ तऽ खाइ लए तरसेतै अरे खाइ लए नहि दे मारतै माल जाल जकाँ चल चल तू, चल, चल। टटला रोटी दै छै काटू, जो मांगि के कहिए उठ रे तोरा ला समाज छौ ना समाज से बढ़ के चल, छै उठ चल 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 उठ बौआ एहन बेटा ओकर मोटा ककरो रहतै। नहि दिए तऽ मोटा है लाई ना तू चल तऽ हमरा संगे चल चल तऽ हैं बड़ बरियार भऽ गेलै आ बेटिया बाप रे बा लेकिन पेट भरि गेल भरि पेट मखान के खीर खेली तरुआ अहाँके पेट भरि गेल हमरा तऽ एना लागैए कि जेना गर्दन तक छेक गेल आँय? तोरा नहि पेट भरलो गे तोरा नहि पेट भरलो एकरा शौक पैसा छै मामा ले हाँ। शौक पैसा छै धचिया के तखन से कानिते छै मामा मामा एको बेर मामा के नाम लऽ के मुंह के फुला देबो मुंह के खिड़की खब खैने बुढ़िया ला सोग पैसा ला हाँ। बुढ़िया ला करतिया बुढ़िया ला हम्म। रूप सुनने ला दसनी देवी रूप सुनने ला एकरा हाँ लाल लागल हाँ दादी छै तऽ चल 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 दादी संगे जा तू रहिए दादी आब गेल लो आँय, जो ने। बैठिए आब कनि बुझू चैन के सांस लै छी हाँ रंग बिरंग के चीज बना बना के खाइ छी हाँ को ना किया ना खेबे रंग बिरंग के चीज को मटर पनीर को होटल कैबिन जो सिनेमा हॉल जो मल्टीप्लेक्स जो शॉपिंग मॉल जो किया नहीं हाँ ई बुढ़िया ई बुढ़िया कतऽ से चलि एलै एकरा तऽ भगा देने रहियै फेर दूगो मर्दा वाला कोइ चलि एलै रे सारा धुआ हम की जाना करिए न कटी ना कट कान कटे ने फिरे छो घिने ने फिरे छो हैं आ दुगो के संग ए! कइलो हन कथी फुसुर फुसुर कर जात घरवाली संगे रहो कहलियै कि कतऽ से एकरा उठा लेल तू कतऽ से चलि एलै धरती पे से कह ना कतऽ से ए अहाँ से नहि बात करै छी एकरा से बात करै छियै कथी हमरा से बात करै छी के छो ई के छी नौकर छलो घर के अरे ए मुँह कथी उमर चमकबै छै के छो ई माय है हमर तऽ माय छौ अच्छा अच्छा इएह छौ माय ने तू एकरा जन्म देने छलही ने है तऽ माय छै तऽ कथी भऽ गेलै माय छियै छियै ए दादा लबर लबर नहि बाजू अहाँ एगो बच्चा के माय छी कायदे में रहू तऽ फायदे में रहब अंगरी नहीं देखा जादे की बात है कि किया लेली बुढ़िया के से हमरा कह, की बात है कह हमरा की बात है ए ठेल नहीं हमरा ठेल नहीं हमरा बुझली ना? की बात है कह ना कथी ला बुढ़िया के लऽ के जा देखता खोखी है टीबी दमा बीमारी धेने खोके अच्छा। सब करते मुझे आ तोरा जखन बीमारी भऽ गेल छलौ धिया पुता मे तऽ कहाँ मुँह बान्हि लेने छलै हँ आँय रे एते गिर गेला रे मौगी के आबिते कान भरि देलकौ आ मायके बिसरि गेलही जे 9 महीना कोखिमे रखलकौ आँय सर्दी गर्मी जाड़ा बरसात सबमे आँय एक रत्ती मन खराब होइ छलौ दिन देखै छलै राति लऽ कऽ भागै छलौ ओ डॉक्टर कक्का लग। केकरा समझाबै छी आसमान से टपक गेलै अपने आप माय के कोई थोड़े ना पैदा भेलै ओ। तऽ दरक दाम दही हराम खोर भौजी अहाँ चिन्ता नहि करू अरे अहाँके तऽ घरसँ निकलऽके नहि चाही मारि कऽ निकालि देलक ने मारि के दुनू अच्छा, एड़ मुक्का एकदम कोनो सोपा बात नहि अखन समाज छै कानून छै बुझि गेलियै ने समाज आ कानूनमे तते पावर छै आ कि 5 मिनटमे तऽ चिन्हऽ लगतै कि के हमर माय अछि आ के सतमाय छै आ के समाज छै अहाँ चिन्ता एकरा नहि ने रखबी तू सब एकरा किया रखबै जादे तोरा सबके माया दर गेलै तऽ लऽ जा अपना घर रखिया हम नहि रखबै हम सब तऽ अपना एहिठाम नहि रखबै लेकिन रहतै एहिठाम एहिठाम किया तू रहबै हमरा संगे चल एकटा केस तू प्रताड़नाके केस कऽ दही हँ कि बेटा पुतोह हमरा जे है से मारैया ई सारा सम्पत्ति हम आ हमर घरवला अरेजने अछि हँ हमरा घरसँ मारि पीट कऽ निकालि देलक निकालि दैया तकरा बाद जे साल दू साल जेल में बर्तन रहतै। मलबैया टटला रोटी खा ले अहिना जे जे कुत्ता जोखा हाँ तऽ कोर्ट में जे जे पूछतौ ना हम कहबै। आ जमीन जायदाद तऽ तोरे नाम से छौ सट हमरे नाम जाबे माय बाप जिंदा रहै छै ताबे धिया पुता के अधिकार नहि रहै छै नवका कानून में से आबि गेलैया हाँ करियर थी बहुत बौआ, नहि बुझै छै हाँ नहि छै कोई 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 नहि छै चल किछो नहि बुझै छै सबटा संपत्ति लिख देते तऽ अपना सब की लेबही बाप कल हुआ सारा दुआरे संपत्ति ना एक केस द कहलको है ना हाँ। अभी नया कानून कानून निकललै हन जे माय बाप जब तक जिंदा रहतै ने तो सारा सम्पत्तिके मालिक माय बाप छै। अगर कानूनमे जाकऽ माय बाप कहि देलकै जे हमर बेटा बेटी हमरा खाइ लए, बेटा पुतहु खाइ लए नहि दैए, मारैए पीटैए, तऽ जेलो भऽ जायत। आओर सम्पत्तिसँ जब तक माय बाप जियत तब तक बेदखल कयने रहत, ओहिमे कोइ हक हिस्सा नहि देत। चलू, हम पैर पकड़ि लै छी, चलू। चल चल। हम फेर अयबै, जा जा। मैया, मैया, गोर लगै छै। की गोर भेल? लगै छै। कतऽ देबी हमरा सबके छोड़ि कऽ? कतऽ देबी? कतऽ जेतै? की करबै, घर से निकालि देली कुत्ता बना कऽ हमरा। ने मे रोटी दै छी टटल। ऐसे तोरा सब ओना बेटा सब बिन बेटे रह। माय, ने, गलती भऽ गेलै, हमरा माफ कऽ दे। बच्चा अगर जांग पर लागि अरे जाइ बा, छै तऽ माय तुरन्ते मे रंग बदलि गेलै। नहीं चल, एकरा मजा में उजरा उजरा माबै छै। नहि माय, नहि कानू। नहीं नहीं, अभी कक्का किया करे मालूम है? किया? कनी जे धमकी एकरा सबके देल हक तऽ एकरा सब सोचलक कि जमीन चलि जायत, हमर घर वाला, हम सब जेल में चलि जायब। हाय। तऽ देखा गिर गिर साहब से मगर बात के माछ नहि के छै। आंसू बहावे लबर लागल। लबर नहि करू, जाउ ओने। है? एकर घर कथी नहि लबर जाउ। लबर? कथी लबर लबर? लोक के बुद्धि नहि रहै छै, हाय, तकर हमर बुद्धि माय नहि हमरे रहै छै। रहतै, बुझलह? तोहर सबके नहि भऽ जेतै। आब हमरा सबके केहनो बुद्धि है तऽ नहि हमर रहै माय छै, है। अहाँ सब बजलियै माय तऽ समझ मे अयलै। माय। आँय? जे माय बाप समाज मे बुद्धि एलै। रहै छै। मैया गे मंदोदारी। जा रे, चलू बा, चलू चलू। माय, प्यार पकड़ै छी। माय, जे केना तू हमारा छोड़ के चलिए जेबही गे मैया गे मंदोदारी। चल, नहि जेबै, चल। आहाहाहा। वाह रे बेटा वाह। बेटा होल तोरा एहन कि एक बार माय के मारही लाठी से आ और सुखल रोटी दही आ एक बार में फिर मैया के मन दो दरी। हम तोरा नहीं मारती क्यों? सबटा ई मौगी के कारण हम तोरा मारलियो पिटलियो। इहे हमरा सिखा पढ़ा के कान भर, इहे हमरा कहे कि अपना माय बाप के नहीं मानो, हमरा माय बाप के मानो, रे अपन बौआ, माय बाप। हम सब बुझै छियै, तू जानै मे कसम ठाढ़ भेला। जेकर औरत नीक रहते तऽ ओकर चल घर जाइ वाला नीक रहते, जेकर औरत समझदार रहते ओकर घर वाला समझदार रहते। ई ई ई हमरा सबके, ई हमरा सबके, ई हमरा सिखबै छल, ई हमरा सिखबै छल सबके, ई हमरा सिखबै छल उल्टा सीधा बात। आ ई नहि सोचलही कि आइ तू अपना माय बाप संगे करबही आ वएह चीज जे काल्हि भऽ कऽ समाज जे छै तोहर धिया पुताके कहतौ तऽ तोरो धिया पुता तोरा संगे कऽ सकलू यऽ ने? हमरा माफ कर दिया अहूँ माय, अहूँ माफ कर दिया। अहाँ समाज छी। हमरा अहूँ सब देखियौ माफ हम कर दिअ। हे, हमरा सब से माफी नहीं मांगू। हाँ, हम सब की भगवान माफ कऽ देत, मगर हम सब नहीं माफ करे वाले छी। अहाँ तऽ एक नंबर के बच्चा रहो छी। खबरदार, हट। बच्चलन नहि कहि सकै का छी। छी बच्चलन? सास के सास बुझलियै ये, बुझलियै तऽ कहू ना। भली आब हम छोड़ि दहक। अहंकार आब अहाँ सास बनबै एक दिन एक दिन। लालच में सच सोच लिया, ये सच है, सच। जैसा करोगे वैसा पाओगे, जैसा बोओगे वैसा काटोगे, ये ध्यान रखना तुम लोग दोनों। कनिया, हाँ, काका। कते दिन का जिंदगी छै? आँय? अरे एकर पति तऽ बाहर जे गेलै कमाइ लए, बेचारा बौरा गेलै। आँय, एखनो ओकरा नामके ई चूड़ी पेन्है छै। आँय, आ एकर जिंदगी छै कते दिन का? काका। आँय? एकर आशीर्वाद जे जिंदगी भर तोरा दुनू आदमी के जे छै ने, जाबे जीबह ने ताबे एकरे आशीर्वाद के बदौलत जीबह। काका, हम ई सोचलियै, सबके देखै छलियै जे ससुरारिमे जाकऽ अपना साउसके दुःख तकलीफ दै छलै आओर ससुरारिसँ मोटरी पोटरी लऽ कऽ जहाँ तक घरोवलाके अपना क्लचमे कऽ कऽ आओर अपना माय बापके सब चीज भरै पुरै छलै। लेकिन काका, आइ समझमे हमरा आबि गेलै जे ना, हमर असली माय बाप हमर सासे छी, असली घर हमर इहे छी। जे गलती आइ के बाद कुगलती हम भेलै, हमरा नहि सबके करब। क्षमा कर दुनू प्राणी के। हाँ। देर से सही, लेकिन आँखि हमरा खुलि गेलै। गलती माफ कए दियौ। आइ पाली से जाब करते तऽ यहाँ आबैत रहब, हमर कनि दूर धंधा देखैत रहब। रोज खा कऽ अबै छलहुँ, कहने देखलियै नहि तऽ चल। पता नहि या। कतऽ रहितै या, नहि रहितै। कते दिन से भूखल छै, मखान के खीर बनै छै, साबुदाना के जो। खीर बनै छै। चल चल, खायब सब। या बागरती चाय पी लिअ तब जाब। नहि नहि। और अहाँ सब की देखै छियै? हर आजकल समाज में ऐसा चलि रहलै हन जे माय बाप यहाँ जन्म दै छै, पालै छै, पोसै छै, ई सोचि के कि एक दिन हमर बाल बच्चा जवान होत तऽ हमरा बूढ़ाके लाठीके सहारा बनत। मगर वही बच्चा जब ओकरा विवाह कऽ दै छै, घरवाली आबै छै तऽ की करै छै? माय बापके लाठी सहारा दूर की बात, अरे हाथ से लाठी छीन लै छै आ घर से बाहर फेंक दै छै। अरे इंसान पेड़ एहि दुआरे लगबै छै कि सोचै छै कि विपदमे ओहि छायामे हम बैठब, तऽ सोचै कि ओहि पेड़के काट दो, न रहेगा पेड़ न रहेगा छाया। एक बात कहै छी अहाँ सबसे, बड़ बुजुर्गके या माय बापके सतेबै तऽ कहीं होके नहि रहबै। कियाकि चारो धाम चारो तीर्थ माय बाप के चरणों में छै।